बिहारक लेल राजनीतिक दृष्टिकोणसँ आजुक दिन ऐतिहासिक रहल, कारण नीतीश कुमार रिकॉर्ड 10म बेर बिहारक मुख्यमंत्री पदक लेल शपथ लेलनि। अपने लोकनि जनै छी जे पटनाक ऐतिहासिक गांधी मैदान में आयोजित भव्य समारोह में मुख्यमंत्री सहित कुल 27 टा मंत्री लोकनि सेहो पद आ गोपनीयताक शपथ लेलनि। मुदा की अहाँ जनै छी जे एहि नव एनडीए सरकारक गठन में जे सबसँ खास बात रहल ओ ई जे नव मंत्रिमंडल में मिथिला क्षेत्र के विशेष तवज्जो देल गेल। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे नव मंत्रिमंडल में आधा सँ बेसी मंत्री मिथिला क्षेत्र सँ संबंध रखै छथि। से एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी समदिया आ हम छी अक्षय। असल में आइ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के उपस्थिति में बिहारक नव गठित सरकारक लेल मुख्यमंत्री नीतीश कुमार सहित 27 टा मंत्री शपथ लेलनि, जाहिमे भाजपा कोटा से 14 गोटे, जदयू कोटा से 8 गोटे, लोजपा रामविलास खेमा से 2 गोटे आ जीतन राम मांझीक पार्टी हम आ उपेंद्र कुशवाहाक पार्टी आरएलएम से 1-1 गोटे शपथ लेलनि। मुदा एहि सबसँ बड़का बात ई रहल जे कुल 27 टा मंत्री में से 14 टा मंत्री मिथिलाक झोड़ा में आयल, जे कि निश्चित रूप से मिथिला क्षेत्रक लेल शुभ संकेत अछि। से जब मिथिला क्षेत्र से आबयवला मंत्री लोकनि पर नजरि खिराबी तऽ स्पष्ट होइत अछि जे दुनू उपमुख्यमंत्री कतौ ने कतौ मिथिला क्षेत्र से संबंध रखै छथि, जाहिमे सम्राट चौधरी मुंगेर से तो ओतहि विजय सिन्हा लखीसराय से छथि। एकर अतिरिक्त जदयूक वरिष्ठ नेता विजय कुमार चौधरी समस्तीपुर से अबै छथि तऽ विजेंद्र कुमार यादव सुपौल जिलाक वासी छथि। तहिना भाजपा कोटा से मंत्री बनाओल गेल दिलीप जायसवाल मिथिला प्रक्षेत्रक खगड़िया से संबंध रखै छथि, तो ओतहि लेसी सिंह पूर्णिया जिला से संबंधित छथि। एकर अतिरिक्त जँ आन आन मंत्री सभक बात करी तऽ दरभंगा जिलाक मदन सहनी आ मधुबनी जिलाक अरुण शंकर प्रसाद सेहो मंत्री बनाओल गेला अछि। तऽ ओतहि बेगूसराय से 2 गोटे अर्थात भाजपाक नेता सुरेंद्र मेहता आ लोजपा रामविलासक नेता संजय पासवान के मंत्रिमंडल में जगह भेटल अछि। तऽ वैशाली जिला से 4 गोटे के मंत्रिमंडल में जगह भेटल अछि, जाहिमे जय नारायण निषादक पुतौह आ अजय निषादक पत्नी रमा निषाद, भाजपाक लखेंद्र कुमार रोशन, महुआ विधानसभा से पहिल बेर विधायक बनल संजय कुमार आ उपेंद्र कुशवाहाक पुत्र दीपक प्रकाश शामिल छथि। मने संवेद में ई कहल जा सकैया जे दरभंगा मधुबनी के मिथिला आ मात्र ब्राह्मण के मैथिल बुझि सोशल मीडिया पर छाती पिटनिहार व्यक्ति के लेल ई मंत्रिमंडल ऐना जकाँ अछि, जाहिमे मिथिला क्षेत्र के विशेष तवज्जो देल गेल अछि। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य कही। आहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।